तऽ आइ के शुरुआत माल अनलो काफी ज्यादा भड़कल छलखिन के चेहरा आइ छलै लटकल, हुनकर गला में से पाई निकालि लेलकै। लड़के को लेकिन छौड़ी सबसे बात करैत रहै छथिन। ई लड़का फ्रॉड छै। पाँचम बेर आयल छी, बड़की मम्मी और बड़का पप्पा आयल छथिन। प्याज काटि रहल छथिन। मांस भात आबि गेल छै। हमर की हमर तऽ मुँह नीके आयत। बड़की बहुत टेस्टी बनेने छलखिन जे बात। शुभ रात्रि, गुड भोर, प्रणाम। केहन छी अहाँ सब? तऽ आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ आइ के शुरुआत सीधा नीरज भाई के पॉइंट से। और नीरज भाई के देखियो एतऽ पर अपन माल अनलोड करऽ में लागल छथिन, एकदम बिजी छथिन सुबह से। तऽ आइ के शुरुआत नीरज भाई के पॉइंट से छै। ओहिके पीछे रीजन अछि कि आइ छलै ड्राइव और जेडबीएम साहब के स्पेशल ड्राइव छलै और बहुत सुबह में रिग्रेस फॉलोअप भेलै कि कहाँ हो, क्या कर रहे हो, एक्टिविटी में पहुँचे नहीं पहुँचे। इवन वीडियो कॉल कऽ कऽ सबके मतलब थोड़ा और चेक कयल गेलै कि कहाँ हो, क्या कर रहे हो वाला सीन। और साथ में जेडबीएम बॉस आइ काफी ज्यादा भड़कल छलखिन, ताहि लेल कनि सवेरे निकलि गेलहुँ। कनि की, बहुत सवेरे निकलि गेलहुँ। लगभग 7:30 बजे पहुँच गेल छी नीरज भाई के पॉइंट पर। ओकर बाद देखियौ अब आगे के प्लान जे जेना बनतै। नंबर वम्बर घिचवा रहल छी। फेरो देखियौ कनि काल के बाद हैत तऽ घर जायब, कियाकि बिना फ्रेश भेने, बिना किछु केने एलहुँ हँ। तऽ कनि काल के बाद फेरो घर निकलब। घर निकलि कऽ पहिले फ्रेश त्रेश हैब, ब्रेकफास्ट वगैरह करब, ओकर बाद फेरो दोबारा से निकलब। तऽ मार्केट एलहुँ हँ तऽ सबसँ पहिले गेल छलहुँ आमोद जीके ओतऽ। आमोद जीके ओतऽ गेलाके बाद देखलहुँ हँ आमोद जीके चेहरा आइ छलै लटकल। हम कहलियै, की बात छै यौ सर, तबियत तबियत ठीक ने? बड़ा सोच गहरा मंथनमे पड़ल छी अहाँ। तऽ आमोद जी कहलखिन हँ कि की कहू, एतेक स्टाफके रहै दुकान पर, दुकानमे से चीज गायब भऽ जाइ छै। बात तऽ सही कहलखिन। की भेल छलै आइ हुनकर दुकान पर कि कतहु चाय ताय पीबैला निकलल छलखिन, तब तबमे कोइ हुनकर दुकानके अन्दर घुसि कऽ हुनकर गल्लामे से पाइ निकालि लेलकनि। तकरीबन 5-7 हजारके झटका भोरे भोर लागि गेल छलै। तऽ बेचाराके मोन छलनि कनि आइ एकदम टूटल। कनि काल ओतऽ बैसलहुँ हँ, ओकर बाद फेरो निकललहुँ हँ। लड़का सबके पासमे एक दूटा लड़कासँ मिललहुँ हँ, बात केलहुँ हँ नम्बर तम्बरके रिगार्डिंग। वएह करैत ओकर बाद पहुँचलहुँ नीरज भैयाके ओतऽ। नीरज भैयाके दुकानपर पहुँचलाके बाद ओतऽ पर ज्यादा देर बैसलहुँ नहि, कियाकि नम्बरके छै दिक्कत। कनि नम्बर भऽ नहि रहल छै एखन एहि बीचमे, तऽ नम्बरके छै दिक्कत, फ्लो आबिए नहि रहल छै नम्बरके। लड़का सबके कतेक कहियै, समझमे नहि आबि रहल यऽ, कतेक कहियै लड़का सबके। तऽ नीरज भाइके ओतऽ कनि काल बैसलहुँ, ओकर बाद फेरो एगो लड़काके साथ निकललहुँ हँ नम्बर करऽ लेल। मार्केटे निकललहुँ हँ, लेकिन कोइ खास ओकर रिजल्ट नहि आइ आबि रहल अछि। ओकर बाद फेरो जा रहल छी एखन लोहा मार्केट। राम कुमारके जकर वेरिफिकेशन केने छलै, तीन तीन बेर फेल्ड भऽ गेल छलै, दोबारासँ फेल्ड भऽ गेलै। जा रहल छी लोहा मार्केट, तऽ लोहा मार्केटमे ओकर जे भी फेल्ड हेतै ओकर वेरिफिकेशन करब। ओकर बाद देखै छियै आगेके की केना प्लानिंग होइ छै। तो देखिए इस लड़के को, हिनकर नाम छनि राम सोगारथ सहनी, ठीक छै, उर्फ राम कुमार सहनी। दिन भरि एतऽ बैस कऽ किछो नहि करै छथिन। मोबाइल पर बात केलखिन, छौड़ी सबसँ बात करैत रहै छथिन। वेरिफिकेशन इनके करऽके आबऽके छलै। 4 दिनसँ पॉच वेरिफिकेशन कऽ रहल छी, लेकिन भऽ नहि रहल अछि, बार बार फेल्ड भऽ जाइ छै। तऽ कहऽके मतलब ई छै, ई लड़का फ्रॉड छै, अपनो फ्रॉड छै आ एकर आधार कार्डो फ्रॉड छै। एहि लेल एकर नहि वेरिफिकेशन भऽ रहल छै, नहि ई काज कऽ पेतै हमरा लागि रहल अछि। 4 बेर एखन तक वेरिफिकेशन केलहुँ हँ, 4 बेर फेल भऽ गेलै हँ। पाँचम बेर आयल छी, देखियौ आब पाँचमो बेर की होइ छै। दू बेर, बस दुइए बेर एलहुँ हँ। 2 बेर कहाँ एलहुँ हँ? ओहि दिन आयल रही आओर आयल जाउ कहिया एलियै? एक दिन पास बनाबऽ लेल। नहि। तऽ भाइ वेरीफाई केने छलहुँ, नहि भेल ने? तऽ बिना आधार कार्ड के? तऽ भाइ वेरीफाई केने छलहुँ ने ओहू दिन। तऽ बिना आधार कार्ड के वेरीफाई भऽ गेलै? तऽ पास बनलै ने यौ, लापू बनलै ने। ओकर बाद काल्हि एलहुँ हँ, काल्हि नहि, परसू आयल छलहुँ कि काल्हि एलहुँ हँ? परसू। परसू आयल छलहुँ। फेरो ओहिसँ पहिले एक दिन आओर आयल छलहुँ आ ई तेसर चौथा दिन अछि। 3 दिन एलियै, ओहिमे से एक दिन नहि भेलैए, दूसरा दिन भेलैए। हँ तऽ वएह ने कहलहुँ, 3 दिन रहल, 3 दिन में 3 दिन नहि भेलै, तीन चौथा दिन दिन चलि रहल तीन छै। दिन तक एलियै। बताउ तऽ, लड़का अपनो फ्रॉड छै आर एकर आधार कार्डो फ्रॉड छै। बचिए के रहबै छोड़ा से। लोहा में एकर दुकान छै। ग्रामीण बैंक के नीचा। आ ग्रामीण बैंक के नीचा में, तऽ एकरा से बचि कऽ रहब, छोड़ा नीक नहि छै। तऽ लड़का के लापो आईडी वेरिफिकेशन कऽ कऽ निकलि रहल छी अब मधुबनी। वेरीफाई कऽ देलियै हँ, लेकिन अखनो तक पेंडिंग में दिखा रहल छलै। आब देखै छी वेरीफाई होइ छै कि फेरो फेल होइ छै, ओ तऽ बात के बात छै। आब मधुबनी निकलै छी। लड़का जे छलै एक्चुअली ओ छलै प्रमोटर, रूरल प्रमोटर में ऑनबोर्ड के लिए, ठीक छै। और दिक्कत ई छै एतऽ कि ई सब रहै छै कमीशन बेस, तऽ एकरा सबके साथ हँसि खेल कऽ ओकर बादे काज कराबऽ पड़ै छै। पेड एम्प्लॉय नहि रहै छै, कॉर्पोरेट एम्प्लॉय मतलब कंपनी पेरोल पर नहि रहै छै, जेकि एकरा सबसे मारि पीट कऽ कऽ काज करा लेबै। कैलाकि हमर सबके की अछि कि हमसब कॉर्पोरेट से एम्प्लॉय छी और पेड छी, कंपनी पेड एम्प्लॉय छी। तऽ हमरा सबके दूगो बात तो सुनेतै ने तऽ मनमे ई तसल्ली रहैए कि भाई महीनाके 40-45 हजार रुपया आयत तऽ नहि दिक्कत छै, सुनियो कऽ काज कऽ लै छै। लेकिन एकरा सबके एक दिन सुना देबै ने, हँसि खेल कऽ नहि काज करेबै तऽ दोसर दिनसँ काज छोड़ि देतै। तऽ एहि चक्करमे एकरा सबसँ बहुत प्यार मोहब्बतसँ काज कराबऽ पड़ैए। जतेक लड़का छै हमर 8-9 टा जे लड़का छै सब मतलब ककरोसँ बॉसवला बात नहि रहै छै, सबसँ मतलब कोशिश इएह रहैए कि जतेक हँसि खेल कऽ काज करवा लिअ, प्यारसँ काज करवा लिअ। किएकि प्यारसँ काज करेबै तखने काज हेतै, नहि प्यारसँ काज करेबै तऽ ईसब अपने चढ़ल रहै छै। तऽ एकरा सबके सामने बॉस नहि बनि सकै छी। भाईजी बनि जाओ, भैया बनि जाओ, दोस्त बनि जाओ, लेकिन बॉस नहि। चलू फेर निकलै छी मधुबनी। तऽ पहुँच चुकल छी आब घर। घर एलहुँ अखन कनी काल पहिले, तऽ देखलहुँ हँ कि बड़की मम्मी और बड़का पप्पा आयल छथिन, मतलब पैघ चचा पैघ काकी एलखिन हँ, कक्का काकी एलखिन हँ पैघ। हमसब बड़की मम्मी बड़का पप्पा कहै छियनि। तऽ ओ दुनू आयल छथिन। तऽ पप्पा जी गेल छलखिन बड़का पप्पाके साथमे मटन लाबऽके लेल। तऽ ओकर बाद देखलहुँ हँ कि गृह मंत्री बना अथी मटनके लेल प्याज काटि रहल छथिन बैस कऽ, बनेथिन बड़की मम्मी। कैलाकि पप्पाके मोन छै बड़की मम्मीके हाथसँ मटन खायके। आओर गृह मंत्रीके बारेमे तऽ पता अछि, बहुत नीक मटन बनाबै छथिन, बहुत टेस्टी। एहि लेल माउस ओ नहि बनेथिन, माउस बनेथिन बड़की मम्मी। प्याज काटि रहल छथिन गृह मंत्री, ओकर बाद मटन बनऽके लेल जेतै। बड़की माँ बनेथिन मटन, देखै छी हुनको हाथके मटन शायद कहियो नहि खेलहुँ, पहिल बेर खायब, देखै छी केहन टेस्ट रहतै बड़की माँके हाथके मटन। एतऽ देखियौ, एतऽ पीछे कूकरमे चढ़ल छै माउस जेकि बनि चुकल छै, लेकिन सीटी लगनाइ बाकी छै, 1-2 सीटी लगतै। और साथमे एतऽ चावलो बनि चुकल छै जेकि आइ बड़की मम्मी बनेलकै हँ। और एम्हर अहाँके दिखाओ तऽ एम्हर देखियौ हमर गृह मंत्री सैलेड काटि कऽ रेडी छथिन सर्व करऽके लेल। सैलेड वैलेड काटि लेलखिन हँ आ ओ रेडी छथिन सर्व करऽके लेल। तऽ बड़की मम्मीके हाथके मांस भात आबि गेल छै, देखियौ। देखै छियै कते भात खाइ छथिन एक दिनमे, 1 थरिया भात, दिन भरिमे 2-4 थरिया भऽ जाइ छै। ओना हमर कमे अछि। अच्छा ही आएगा हमर की, हमर तऽ मुँह नीके आयत, बड़कीए मुँह मुँह खराब हेतै। वीडियो बनबैत रहै छै, सब चीजके वीडियो बनबैत रहै। हमरा थारीमे कमे भात छै। सब भात खा गेलखिन हँ। अच्छा टेढ़ा क्यों कर दिया? तऽ बड़की मम्मी के हाथ से बनल मटन खा लेलहुँ, बहुत टेस्टी बनेने छलखिन, जे बात छै बहुत टेस्टी बनल छलै, मजा आबि गेल खा कऽ। तऽ धन्यवाद बड़की मम्मी एतेक टेस्टी मटन खियाबऽके लेल। ओकर बाद आब टाइम आबि गेलै सुतऽके। तऽ कूलरमे देखियौ, तऽ कूलरमे पानि खत्म छलै, तऽ कूलरमे पानि खत्म छलै तऽ भरि रहल छी कूलरमे पानि। ओकर बाद जब सुतऽ। तऽ अहाँ सब गोटाके शुभ रात्रि, सुति जाउ, नीक नीक सपना देखू। और दोसर चीज जते भऽ सके ओते सपोर्ट करू। अहाँ सबके सपोर्ट चाही, अहाँ सब सपोर्ट नहि कऽ रहल छी, ई बात हम देख रहल छी, एकदम माइन्यूटली वॉच कऽ रहल छी। अहाँ सब कोइ गोटा सपोर्ट नहि कऽ रहल छी। सपोर्ट करबै तखने बढ़ब।